शौकसँ गाबै छी आओर बीच बीचमे मौका भेटैए तऽ स्टेजो भेट जाइए तऽ कऽ लै छी प्रोग्राम। आओर बहुत नीक लगैए जखन सभगोटा मैथिलीमे जखन बाजै छी, कतहु दिल्लियोमे एते आदमी अइ तऽ लागि रहल जे गाँवमे छी। आओर मिथिला राज्यके लेल हमर सबके तन मन और धनसँ सदिखन तैयार रहै छी। कोनो आन्दोलन होइए तऽ हमरा सूचना अबैए, जखन मैसेज अबैए तऽ हम जे छै से ओहि जगह पर पहुँच जाइ छी। ई हमर एगो सौभाग्यके बात अइ जे मैथिली हमर भाषा अइ आओर मिथिलामे हमर जन्म भेल। दू लाइन एकटा गीत सुना दै छी अहाँ सबके। मिथिला नगरिया महान यो, मिथिला नगरिया महान यो, हम मिथिले में रहबै। मिथिला नगरिया महान यो, हम मिथिले में रहबै। मिथिले में बसै हमर प्राण यो, हम मिथिले में रहबै। कल कल कमला अकोसी के धारा, मिलत न पाबन ई आंगन दोबारा। मुख में शोभै छै पान यो, मुख में शोभै छै पान यो, हम मिथिले में रहबै। मिथिला नगरिया महान यो, हम मिथिले में रहबै। छूटल छियै परिचय देवला। सब गोटेके जय मिथिला। हमर नाम राहुल मिश्र छी। हमर सबके एक संगठन मिथिला राज्य युवा मोर्चा, एकर संगठन अध्यक्ष कन्हैया झा जी छथि। आ ओ किछु कारणवश नहि आबि सकलनि, हमरा बतेलथि हन। हम एहि संगठनमे मीडिया प्रभारीके पदपर छी। बाँकी फेर परिचय। रंजीत भाई, दियौ ने, हम तऽ लोक चिन्हत। और एनएसयू के छै से एक्टिव कार्यकर्ता छी। 21 अगस्त के जे आंदोलन भेल रहे ताहिमे दूटा लीडर रहथिन दिल्ली में एमएसयू के, एकटा रंजीत भाई, एकटा जेपी भाई। आ तब प्रकाश भाई सेहो छथि, चिन्हा दै छी एमएसयू पदाधिकारी सबके। तऽ प्रकाश भाई छथि, ई एखन दिल्ली में एमएसयू के प्रभारी छथि। मनीष जी छथि, एहिसँ पूर्व में दिल्ली में अध्यक्ष रहल छथि, पाछा में छथि मनीष जी। राम जी छथि, फरीदाबाद के छथि, ओ फरीदाबाद में रहै छथि। पिछला बेर जे आयल रहे हमर सबके टीम तऽ हुनकर रहै के व्यवस्था में जाहि आदमी के कन्हा पर रहे ओ रहथिन राम जी आ रंजीत जी। तऽ लगभग लगभग तऽ अच्छा, पंकज कतऽ गेल हो? पंकज ई छथि चंडीगढ़ के ट्राई सिटी प्रभारी। पंजाब में जते कोनो भी टीम छथि हुनका प्रभारी। चंडीगढ़ से भोर में बस में बैस के जाइत हन। काल्हि राति हमरा पूछने रहे तऽ हम मना कऽ देने रहियै, ठंडा बेसी छै तऽ दूध किया आबऽ भोर में, बिना कह रहे कि नहि रहल गेल। ई सब एमएसयू वाला सब छथि और लोग सब सेहो आबि रहल छथि। आउ बैसू। आब हम चाहबै जे रंजीत मनीष जी 2 मिनट बतता जे मीटिंग के की लक्ष्य छै और आगा हम सब कोना कोशिश करब। मनीष जी कहियौ। हाँ मनीष। सबसे पहिले जय मिथिला सब गोटा के। एक बेर सब कोई जोर दे दियौ, जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला। इएह एनर्जी हमरा सबके छै मिथिला के नाम पर। अपना सब इकट्ठा भेलिए एहिमे संगठन के हमरा सबके मिथिला स्टूडेंट। हम सबसे पहिले परिचय दऽ दी, हमर नाम मनीष सिंह भेल। हम पिछला जे छै से 9 सालसँ दिल्ली एनसीआर में रहि रहल छी आ नोएडामे प्रॉपर रहि रहल छी। आओर दिल्लीमे जे छै से संगठन जे तरहसँ विस्तार भेलै तकरे हमसब प्रयासरत छी आ संगठनके जे छै से एकटा मजबूती देलियै दिल्लीमे हमसब मैथिलके नाम पर। आओर संगठन अहूँ सब जनैत हेबै जे मिथिला स्टूडेंट यूनियन जे काजके लेल प्रयासरत, जाहि काजके लेल हमसब प्रयास करै छियै ओकरा चाहै छियै जे ओकर लक्ष्य जे छै जब तक प्राप्ति नहि हेतै तब तक ओहि काजके हमसब करियै। पहिले हमरा सबके चीनी मिल, एम्स, फल्ला चिल्ला बहुते केना छलै, हवाई जहाज अड्डा, एहि सब मुद्दा पर हमसब लड़ैत छलियै। वर्तमानमे हमसब जे छै किछु दिन पहिलेसँ मिथिला राज्यके मुद्दा पर एलियै जे आब हमरा सबके लक्ष्य छै मिथिला राज्य। हमरा सबके एम्सो भइए गेलैए, आब तऽ काज शुरू भऽ जेतै। एयरपोर्ट अपना सबके खुलिए गेलै, आब नया एयरपोर्टो बनि जेतै। जब चलै छै सब चलबे करतै। आब छै जे हमरा सबके किया नहि सरकार नहि सुनै छै जे मिथिला राज्यके मांग हमसब शुरू कऽ देलियै। आ मिथिला राज्यक मांग जे छै से बहुत पुरान छै, अहूँ सब चलै छै, लेकिन छै पुरान तऽ छै, लेकिन कतहु ने कतहु जे छै से सीमेंट के फेरसँ मतलब कि आगि जरै छै, ओहिसँ आगि सब चलू पानि दऽ देलक, फेर हमसब ओहि धर्राके बुता दै छी। लेकिन आब जे छै युवा जागि चुकल छै, मैथिल जागि चुकल छै, मैथिल समाज जागि चुकल छै आओर हम अहाँ जागि चुकल छी। ताहि दुआरे आब जे छै से दिल्लीमे हमसब चाहि रहल छियै कि मिथिला स्टूडेंट यूनियनके जे छै से एकटा सपना छलै हमरा सबके, शुरुएसँ हमसब छलियै जे रामलीला मैदान लऽ कऽ हमसब एयरपोर्ट आओर एम्सके लेल आन्दोलन करऽवला छलियै। 2018मे हमसब जब एकटा आन्दोलन केने रहियै तऽ ओकर बादे रामलीलाके जे छै से हमरा सबके कार्यक्रमके एकटा जे छै से ऐलान करऽवला छलियै। ताहि बीचमे हमसब 2 दिसम्बर राज मैदान केलियै, तो हमरा सबके ताबे छै से एयरपोर्टो खुलि गेलै, तऽ हम चाहै छियै जे हमरा सबके लक्ष्य प्राप्त भऽ गेलै। ताहि दुआरे रामलीला मैदान पर हमसब नहि जाइ छलियै। लेकिन आब छै जे हमरा सबके मुख्य मांग जे रहि गेलै मिथिला मैथिलीके लेल, बस एकेटा मिथिला राज्य रहि गेलैए, आओर किछु नहि चाही सरकारसँ हमरा, नहि मुख्यमंत्री से चाही, नहि प्रधानमंत्री से चाही, किनको से किछु नहि चाही हमरा। बस एहि सरकारसँ मिथिला राज्य चाही जे हमसब, हम मैथिल एकजुट भऽ कऽ अपन सरकार बना कऽ अपना मिथिलामे, अपने मिथिलामे रहबै। आइ सुबहके एकटा छोट सी घटना बता रहल छी हम। हमरा कनि विलम्ब भेल हन ओहिमे। एकटा एतऽ शहर छै, एहि शहरमे अहाँ कोनो कोनो चीजके हमसब जब कहै छियै ने जे अहाँ ऑब्जर्व करबै तऽ बड़ा दुख होइ छै। सुबह 6:30 बजे एकटा व्यक्ति छथि, हमर पप्पाके मित्र छथि आ बहुत ही क्लोज छथि हमरा सबके, तऽ ओहिसँ फोन केला जे पिताजी एक्सपायर भऽ गेलखिन, अहाँ आउ, हमरा सबके हरिद्वार निकलऽ छै। एहि दुआरे हमसब कनि विलम्ब भेल। बड़ा दुख भेल। एतऽ ई स्थिति छै जे बापके मरलाके बाद बेटाके फोन करऽ पड़ै छै लोकके जे आउ हमरा तऽ बजाउ। लेकिन हमरा गाँव समाजमे ई स्थिति नहि छै। यदि ककरो चोटो लागि जाइ छै तऽ 10 आदमी इकट्ठा भऽ जाइ छै। ताहि दुआरे मिथिला राज्य चाही, एहि दुआरे। ताहिके लेल जे छै से हमसब आगामी कार्य योजनाके तैयारी कऽ रहल छी। एहिमे ई नहि छै जे मिथिला स्टूडेंट यूनियने ई चीज करै छै जे लीड करै आ मिथिला स्टूडेंट यूनियने एहि कार्यक्रम का या आंदोलन करै छै जे रीढ़ बनि कऽ ठाढ़ होइ। हम चाहै छी जे मैथिल समाज ओकरा रीढ़ बनि कऽ ठाढ़ होइ। जते मिथिला मैथिल के संगठन दिल्ली में छियै हम अहाँ सबके एकजुट हेबै। जबे एकजुट हेबै तऽ हमरा सबके बल भेटतै, अहूँ सबके बल भेटत आ तब जे छै से मिथिला राज्य के आंदोलन के एहन आगि फूकि देबै एहि बेर, एहि 2023 में, 2024 में सरकार एतै फेर दोबारा तऽ ओकरा सोचै पर मजबूर भऽ जेतै जे हमरा आब मिथिला राज्य बनेनाइ बहुत जरूरी छै। मिथिला राज्य देनाइ बहुत जरूरी भऽ गेलै। आब ई मैथिल सब बिना राज्य बनेने नहि मानत, चाहे कान कपार फोड़ि दिया, चाहे कुछ भी कऽ दिया, ओ कऽ देत। ताहि दुआरे एहि जोशके देखाबऽके लेल हमरा अहाँके रामलीला मैदान पर हमसब चाहि रहल छियै जे कम से कम जतेक लोक भऽ सकै, मतलब हम तऽ टारगेट नहि लेबाक चाही लोकके, हम तऽ कहै छी पूरा मैथिल जतेक छै तऽ सब मैथिल उठि कऽ चलि जाइ। बिल्कुल बिल्कुल। ई सोच हमरा हम तऽ ई कहै छी जते 20 लाख मैथिल रहै छै तऽ 20 लाख मैथिल किया नहि चलि जेतै? एहन हमसब जगह देबै। पिछला 8 7 8 महीना हमरा सबके टाइम छै अखन। जब अहाँ सब डिसाइड करबै, अपने सब छियै बैसल, सब चर्चा पर चर्चा करबै, जे निचोड़ निकलि के एतै ओहि पर बात हेतै, तकर बाद डिसाइड कयल जेतै जे हमसब की करी, आगाँ रणनीति की बनाबू। ओहि रणनीति मे ई हेबाक चाही, हमरा सब गोल ई हेबाक चाही जे मैथिल दिल्ली मे सड़क पर आबि जाय, मैथिल दिल्ली मे सड़क पर आबि जाय और रामलीला मैदान के भरि दे। हम टारगेट नहि ली जे हमरा 50,000 भरबाक यऽ कि 1 लाख भरबाक यऽ। ओ टारगेट लेबा से किछु नहि हैत। सबसँ पहिले छै दिल्ली मे कोना कोना जगह के हमसब कहि देबै मिथिला राज्य के मुद्दा पर सब कोई सड़क पर आबि जेतै। आब एहि चीज के बढ़ावा के लेल हम अनूप भैया से कहबनि जे अपन आगाँ के जे छै से कार्य योजना और किछु बातचीत रखता, ओकर बाद धीरे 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 सबसे विचार ले जाए, सब अपन अपन विचार रखबै। अनूप भैया, अनूप भाई। सब गोटे के जय मिथिला। सब गोटे के मालूम है किछु लोग आयल छलहुँ हेँ, किछु लोग नहीं आयल छलहुँ हेँ, लेकिन एतऽ उपस्थित हर व्यक्ति के मालूम है कि जंतर मंतर पर हम सब जे मिथिला राज्य लेल आंदोलन केने रहियै, ओ आंदोलन अहाँके सक्सेस रहलै, सफल रहलै। हम सब जखन मिथिला राज्य के अपना हाथ में लेने रहियै, हम सब अप्रैल में फैसला केलियै कि हम सब फेरसँ मिथिला राज्य के लड़ाई लड़बै। फेरसँ एहि लेल कहै छी कि हमर सबके बीच में नीरज पाठक भैया छथि, अहाँके मैथिली भोजपुरी अकादमी जे छै दिल्ली सरकार के उपाध्यक्ष छथिन, रहल छथिन। तऽ नीरज भैया, हम, रंजय मिश्रा सर, सुभाष भैया छथि, रोशन जी, कमलेश जी और बहुत सारा लोग, हम सब अहाँके 2012 से आंदोलन कर रहल छी। ओहि समय हम सब मिथिला राज्य लए लड़ाई लड़ियै। अहाँके नवीन भैया छै तऽ हम सब मिथिला राज्य लए लड़ाई लड़ै छलियै। तऽ ओहि समय होइ की छलैए कि कनेक्ट लोकके हमसब नहि कऽ पेलियै किछु कारणवश। तऽ हमसब फैसला लेलियै कि पहले यूथ के जोड़ल जाय, पहले युवा के जोड़ल जाय और एक बेर युवा जुड़ि जेथिन ओकर बाद फेर मिथिला राज्य के लड़ाई तेजी से लड़तै। तऽ एमएसयू के गठन भेलै और एमएसयू के जखन गठन भेलै तऽ हम अहाँके सही में कहै छी, हमर संगठन में हम तऽ मिथिला राज्य आंदोलनी रहियै, हमरा तऽ लिखा जाइ छलै कहियो काल के मिथिला राज्य छीन के लेंगे, तऽ हमरे संगठन के लड़का हमरे गरियाबऽ अबै छलैया, एकदम मिथिला राज्य नहीं लेने देंगे, नहीं बनाने देंगे। हमर संगठन में एतेक लोक रहै जे मिथिला राज्य के डिमांड के सपोर्ट नहि करै छलै, लेकिन जखन हमर संगठन के लड़का सब लड़ाई लड़लकै, हमहूँ लड़ाई लड़लियै, सब गोटा लड़ाई लड़लियै मिथिला विकास बोर्ड के मांग के लिए, एयरपोर्ट के मांग के लिए, एम्स के मांग के लिए, चीनी मिल के मांग के लिए, पेपर मिल के मांग के लिए, बहुत सारा मांग के लिए। एको गो मांग पूरा नहीं भेलै, भेलै किछु मांग, वो अहाँ सबके मालूम है कि अहाँ बुलेट ट्रेन के माध्यम से मिल बहुत सारा मांग पूरा भेल रहै। बदला में हमरा सबके मिले लाठी, बदला में हमरा सबके मिले जेल। तो लड़का सबके समझ में आबि गेलै कि एक एक मुद्दा पर जे लड़ाई लड़ैत रहब। तारामंडल के बात भेलैया, तारामंडल 2008 में घोषणा भेल रहै कि दरभंगा में तारामंडल बनतै और 2022 में बनलैया और 2022 में भी पूरा नहि बनलैया। जाके देखियौ तारामंडल पर, तारामंडल अहाँ जइयौ अहाँके एंट्री नहि करऽ देत, अलाउ नहि छै एखन, कियाकि तारामंडल आधा अधूरा छै। तऽ हमर जे योजना छै, कोनो भी हमर मिथिला ले योजना जे अबै छै ओ पूरा अहाँके 20 साल में होइ छै। एक एक मुद्दा पर जे लड़ाई लड़बै, पूर्णिया एयरपोर्ट, अररिया में चिड़ियाघर, सीतामढ़ी के जे आरओबी के मांग छै, पिछला 20 साल से अहाँके दूगो पिलर खड़ा कऽ कऽ पूरा सीतामढ़ी के जनता के मजाक उड़ायल जा रहल छै। जानकी मंदिर के जे हमसब बात करै छियै, हमसब बात करै छियै जे अहाँके हमरा सबके ओतऽ बर्ड सेंचुरी ला बहुत सारा एहन जगह छै जतऽ हमसब बना सकै छियै। अगर एक एक मांग पर लड़ाई लड़बै तऽ हमरा सबके 10 नहि 20 नहि 100 साल लागि जेतै, तैयो मांग पूरा नहि हेतै। तऽ हमसब निर्णय लेलियै कि मिथिला राज्य के लड़ाई लड़बै और जंतर मंतर पर जखन घोषणा के अहाँके हम खुलि कऽ बतबै छी, एहि लए खुलि कऽ बतबै छी कि कोनो पब्लिक मीटिंग नहि छै। हम सब ई उम्मीद कऽ के एलियै कि जंतर मंतर के जे घोषणा केने रहियै, जखन हम आदित्य जी, उदय जी, नीरज नाम के लड़का दिल्ली से आयल रहियै 8 तारीख के 8 अगस्त के, तऽ अहाँके कहै छी, लिटरली कहै छी कि हम सब ई सोचियै कि कार्यक्रम कहीं फ्लॉप नहि भऽ जाए, तऽ हिट केना कयल जेतै। तऽ हम सब ई दिमाग लगेलियै कहुना कऽ कऽ 1000 आदमी के बजा ले जंतर मंतर पर, इज्जत बचि जायत हमर सबके। कहुना कऽ 1000 लोग के बजा ले तऽ इज्जत बचि जायत। और हम सब मार्च के घोषणा केने रहियै, कार्यक्रम के नहि केने रहियै। हम सब सोचलियै कि मार्च करबै, 1000 लोग रहतै। हम रोशन जी से बात करै छलियै, 1000 लोग रहतै तऽ देखा देबै 4000 लोग छै। क्राम क्राम सोशल मीडिया पर बसते कि एकदम 5000 लोग के साथ हम सब मार्च केलियै। तऽ पहला तऽ घटना भेल कि मार्च हमर सबके कैंसिल कऽ देलक, ओहो 10 तारीख के। आब हम सब चिंता में डूबि गेलहुँ कि आब तऽ गेलहुँ, हमर सबके मिथिला राज्य आंदोलन शुरू होबऽ से पहले खत्म भऽ गेल। चिंता में डूबि गेलहुँ, सही में कहि रहल छी, कियाकि हमरा मालूम छलै कि 1000 लोग के जंतर मंतर पर बैसेबै तऽ ओ बुझेबे नहि करतै लोग। एहि लए नहि बुझेतै कियाकि हम सब तऽ बहुत केने छियै जंतर मंतर पर। नीरज भैया छथिन, रोशन जी छथिन, 1000 लोग तऽ चाय पीबै ला, पान खाय ला चलि जाइ छै जंतर मंतर के आसपास में। और 100 चाय ओ चाय दुकान, 100 चाय दुकान, 100 चाय दुकान, 100 पान दुकान, तऽ 500 आदमी जंतर मंतर पर तऽ बुझाइते नहि छै, आसपास में मीटिंग करैत रहै छै। आ मैथिल के आदत छै मीटिंग के ऊपर मीटिंग। तऽ हमरा सबके रहै जे ओ आंदोलन एतेक सक्सेस नहि हेतै, लेकिन हम सब जे मेहनत केलियै और अहाँ सब जे साथ देलियै, आइ से साथ नहि छी, बहुत लोग सोशल मीडिया से जुड़ल छियै, बहुत लोग विभिन्न माध्यम से जुड़ल छियै, जानै छियै, तऽ इतिहास रचि देलियै हमसब, अपना सब इतिहास रचलियै। जेना आइ अहाँ देखने हेबै सीटिंग अरेंजमेंट रहै, आइयो के बात कहि रहल छी, हमसब ज्यादा ओवर कॉन्फिडेंस नहि रहै छी। हमसब एलहुँ 10:30 बजे, 60 गो कुर्सी लगेलियै, 50 गो कुर्सी भैया लागले रहै, सब देखलहुँ हँ जे लेट नहि एलहुँ, देखलहुँ हँ सीटिंग अरेंजमेंट केना रहै, मात्र 50 गो कुर्सी रहै आ डिस्कस करै छलै भरतै। तऽ केओ कहै छलै भरतै, आपसेमे डिस्कस करै छलियै, हँ भरि जेतै। फेर होइ छलै नहि भरतै तऽ इज्जत बर्बाद हैत। तऽ हम सब एतेक ज्यादा ओवर कॉन्फिडेंस नहि छी, भले ही जंतर मंतर पर 10,000 लोग जुटा देलियै, हमरा सबके ई रहै कि आइ 50 गो लोग पुरता कि नहि पुरता। 50 लोग आइ बहुत लोग, 200-300 लोग नहि एलै। पहिले नहि एलै कियाकि तिला संक्रांति छै, बुझै छियै सबके अपन पाबनि छै, पहिला ग्रुप नहि एलै छै। तऽ हम ई बतेलहुँ कि ई मिथिला आंदोलन के वास्तविकता छै। तऽ अहाँ सबके अहूँके लगैत हैत कि 1 लाख लोग जे हमसब प्लान कऽ रहल छियै, 1 लाख लोग किया? कियाकि मिथिला राज्य आंदोलन के आब कनि लोग सीरियस लेबऽ लगलैए। और मिथिला राज्य के बारे में कम से कम एटलीस्ट मिथिला के 50% जनता के मालूम छै कि 50-60 साल से मांग उठ रहल छै। तऽ हमरा अहाँके आब एगो एहन बड़का भगत सिंह कहने रहथिन ने, जखन बम फोड़लखिन, किया बम फोड़लखिन कि बड़का धमाका करऽ के छलैया। तऽ हमरा अहाँके आब बड़का धमाका करऽ पड़त कि मोदी जी और बड़का मांग भऽ रहल छै, ओ बड़का धमाका छै 1 लाख लोग के साथ रैली। और 1 लाख लोग कहाँ जुटायल जा सकैया? तऽ दिल्ली में सिर्फ और सिर्फ छै रामलीला मैदान। हमरा नीरज भैया एखन कहलै कान में, बौआ भैया छै, कहलहुँ भैया अहाँके मार्गदर्शक छै, दर्शक छै हमर सबके, बहुत सलाह दै छै, जेन्युइन सलाह दै छै। कान में कहलथि है 25,000 से जे कम जुटल तऽ जायब अहाँ सब, नहि हैत अहाँके सक्सेस। हम कहलियै भैया 25,000 के तऽ हमरा सबके छै कॉन्फिडेंस, जुटा लेबै। 75,000 में हमरा सबके कनि कमी आबि रहल है कि 75 केना पुरतै, 25 में छियै। हम अहाँके जेना कहलहुँ ने कि 50 में कनि रहियै, हम घबरायल रहियै 25-50 हेतै कि नहि हेतै, तऽ 25 में हम कनि घबरायल छियै, लेकिन हमरा लगैया 25 आबि जेतै। लेकिन हमरा लाख नहि 1.5 लाख 2 लाख आना के छै। तऽ एहि लए हमसब अहाँ सबसँ आग्रह करब, आह्वान करब कि रामलीला मैदान एहि लए जरूरी छै कियाकि 2024 के चुनाव होबऽ जा रहल छै और सही समय पर, सही समय पर सही जगह और सही समय पर सही जगह और सही धमाका भेनाइ बहुत जरूरी छै। दरभंगा के चौर में धमाका करने कोनो फायदा नहीं छै, लेकिन दिल्ली के रायसीना हिल पर अगर धमाका करने हम अहाँ फायदा छै। 2024 के लोकसभा चुनाव होबऽ जा रहल छै। 2024 के लोकसभा चुनाव में हमरा अहाँके धमाका करऽ पड़तै, ई देखाबऽ पड़तै कि ई 1000-2000 लोग के मांग नहीं छै, लाखों लोग के मांग छै। और हमरा अहाँके पास समय है, हमरा अहाँके पास पर्याप्त समय है। 2024 से पहले अक्टूबर महीना में दुर्गा पूजा शुरू होइ छै, ओकर बाद दीपावली हेतै, ओकर बाद छठि हेतै, मतलब अक्टूबर से अहाँ नहि किछु कऽ सकै छी। अक्टूबर 15 अक्टूबर से छै अहाँके दीपावली, दुर्गा पूजा, ओकर बाद दीपावली, छठि, फेर दिसंबर में लगन भऽ जेतै, बहुत लोग के बियाह हैत, ओहिमे बिजी रहब। एकर बाद अहाँके लोकसभा चुनाव के बिगुल फुका जेतै, ओहूमे किछु नहि कऽ सकै छी। मतलब हमरा 15 अक्टूबर जे दुर्गा पूजा छै, मतलब 1 अक्टूबर से लऽ कऽ और सितंबर के बीच में हमरा किछु बड़का करऽ पड़त, बड़का कार्यक्रम करऽ पड़त अगस्त में। एहि लेल कियाकि बारिश के संभावना छै, अगस्त में करबै तऽ बारिश के कारण दिक्कत भऽ सकै छै। तऽ हमरा अहाँके ई सितंबर महीना में एगो बड़का धमाका करऽ पड़त, 1 लाख लोग के साथ रामलीला मैदान पर हमरा अहाँके चढ़ाई करऽ पड़त और ई सरकार के देखाबऽ पड़तै कि हम सब मात्र 40 गो लोकसभा सीट के प्रभावित नहि करै छियै। देखियौ बिहार में 40 लोकसभा सीट छै, ओकर तऽ प्रभावित करिते छियै हम सब, लेकिन दिल्ली के 7 लोकसभा सीट के सेहो हम सब प्रभावित करै छियै, महाराष्ट्र के किछु लोकसभा सीट के सेहो करै छियै, चंडीगढ़ से एलै, चंडीगढ़ में सेहो हम सब छियै, झारखंड में हम सब सेहो छियै। अच्छा पलायन हमरा अहाँ लए साफ भऽ गेलै, भऽ गेलै, लेकिन एकरा हम वरदान बना सकै छी। वरदान एना बना सकै छियै कि हमरा अहाँ में से केओ डेटा साइंटिस्ट है, एहि में से केओ है नहीं है तऽ मैथिल बहुत बेटा छै डेटा साइंटिस्ट छै, हुनका एक काज करऽ पड़तै कि पूरा देश के 100 लोकसभा सीट के हम सब डेटा निकाली जे 100 लोकसभा सीट में कोन कोन लोकसभा एहन लोकसभा सीट के जाहिमे कम से कम 20,000 मैथिल होय वोटर, और पूरा देश में 100 ऊपर लोकसभा सीट छै जाहिमे 20,000 के ऊपर मैथिल छै। हमरा अहाँके जनभावना जगाबऽ पड़तै कि हम 100 लोकसभा सीट के प्रभावित करै छी, तऽ अहाँके कहि रहल छी मिथिला राज्य बनि जेतै, बहुत जल्दी बनि जेतै। रामलीला मैदान में हम कहब अहाँके कि अहाँके लगै छै केना भीड़ जुटायल जेतै, हम बतबै छी। रामलीला मैदान कार्यक्रम पर अगर अहाँ सब सहमति देबै, सब गोटा लगबै, तऽ केना हम सब किछु प्लानिंगो के लिए। पहला प्लानिंग ई छै कि दिल्ली में भले आंदोलन हेतै, लेकिन ई घोषणा भेला के बाद हम सब चलि जेबै गाँव मिथिला, और मिथिला में लगातार 150 दिन तक हम सब गाँवे गाँवे यात्रा करबै, लगातार 150 दिन, मतलब 150 दिन घर परिवार से दूर रहि कऽ गाँवे गाँवे हम सब जेबै और गाँव में जाकर घरे घरे हम सब लोग के जगेबै, लोग के बतेबै कि हम सब मिथिला राज्य किया लेबऽ चाहै छियै। संगे संगे हम सब ओतऽ अहाँके दिल्ली में रहनिहार जे अपन मैथिल समाज सब छथिन हुनकर नंबर लेबै, नंबर लऽ कऽ फेर हुनका से संवाद करबै। ओ कहथिन हम किरारी में रहै छी तऽ किरारी में जे टीम हेतै हुनका हुनकर नंबर देबै, ओ ओतऽ घर पर जाकऽ हुनका से संपर्क करथिन। अगर अहाँ सब गोटा साथ देलियै तहन कियाकि बड़का टीम के आवश्यकता छै, 2-4 गोटा से नहि भऽ पेतै। हम बार बार कहि रहल छी अहाँ साथ देबै तहन, साथ मतलब अहाँ एकरा नेतृत्व करबै तहन, अगर अहाँ नेतृत्व नहि करबै 4-5 गोटा बुते संभव नहि छै। एतऽ एक एक उपस्थित आदमी के लीड करऽ पड़तै। तऽ पहला बात ई छै कि गाँव गाँव में जाकर लोग के जगेबै और 150 दिन यात्रा जे छै करबै हम सब, मिथिला में क्रांति आनि देतै, हमरा विश्वास छै। संगे संगे एगो हमर सबके ई हम सब सोचलियै ई नीरज नाम के लड़का नीचा में जे रिसीव अहाँके कऽ रहल छै, बड़ा क्रांतिकारी लड़का छै, ओकरा हमसब कहलियै कि अहाँ 3 महीना अपन टीम बनाउ। अहाँ अखन 2-4 1 महीना 2 महीना में टीम बना लिअ, 20 से 25 लोग के रेलवे से परमिशन दिनाइ हमर जिम्मेवारी है, हम सब दिया देबै। अहाँ 3 महीना दिल्ली से दरभंगा आबऽ वाला ट्रेन, दिल्ली से सहरसा आबऽ वाला ट्रेन, दिल्ली से पूर्णिया आबऽ वाला ट्रेन, नई दिल्ली रेलवे स्टेशन पर चढ़ू, अब कानपुर तक जे छै से पूरा अहाँ जे 15 गो बगी रहै छै ओकरा कवर कऽ दियौ आ सबके जगबियौ कि हमसब दिल्ली में आंदोलन अहाँके अधिकार अहाँके हक लए करऽ जा रहल छी। पर्चा सबके दियौ, सबसँ नंबर लियौ, हुनका से संपर्क करबै हमसब, ओहिमे से लोकके मजबूत करबै। कम से कम 3 से 5 लाख डेटा हमरा अहाँके पास हेतै अगर हमसब रेल में जा जा कऽ प्रचार करै छियै। ई 20 गो के टीम हमसब सोचै छियै जे 20 आदमी के टीम बना कऽ 4 गो टीम बनेबै, लेकिन एहिमे संख्या अगर अगर अहाँ सब लागि जेबै तऽ ई 50-100 के टीम सेहो भऽ सकै छै। आ ट्रेन में बैसल एक एक आदमी के हमसब कन्विंस अगर कऽ देलियै तऽ ओहिना रामलीला मैदान भरि जेतै। एकर बाद हर विधानसभा में नियुक्ति करबै, हर विधानसभा में लोक के नियुक्ति करबै, प्रभारी के नियुक्ति करबै, ई सब तऽ हेबे करतै। संगे संगे हमर सबके एगो दूगो और अभियान छै, 1 मैथिल 100 मैथिल, 1 मैथिल 1000 मैथिल। मतलब कि रामलीला मैदान के मंच जे हेतै ने, ई मंच हमर नहि हेतै, ई मंच अहाँके हेतै। अगर अहाँ 100 मैथिल के लबै छियै, कॉन्टैक्ट अहाँ नंबर दऽ दियौ, 100 मैथिल के अगर लबै छियै, प्रक्रिया हमसब बना लेबै आपस में बैठ कऽ। अगर अहाँ 100 मैथिल के रामलीला मैदान लबै छियै तऽ अहाँ रामलीला मैदान के मंच पर चढ़बै। अगर अहाँ 1000 मैथिल के लऽ कऽ अबै छियै तऽ अहाँ रामलीला मैदान के मंच सँ बजबै। ई अहाँके मंच हेतै, केकरो अनूप मैथिल या कोनो नेता के मंच नहि हेतै। इहो हमसब अहाँके आपस में सोचलियै, विचार केलियै कि रामलीला मैदान के सक्सेस करऽ लए सब गोटा के भागीदारी देबऽ पड़तै। ई नहि कि फल्लाँ बाबू छथिन तऽ मेहनत करतै कार्यकर्ता, मेहनत करतै आओर केओ, आ फल्लाँ बाबू मंच पर जाकऽ बजथिन सेहो नहि। हमर जे जे व्यक्ति मेहनत करतै, जे जे व्यक्ति हमर कार्यकर्ता लेतै, 1 मैथिल 100 मैथिल, जे 100 मैथिल लेथिन हुनका रामलीला मंच पर चढ़ा कऽ फोटो घिचायल जेतै हुनका साथे। ओ घिच रामलीला मैदान ऐतिहासिक मैदान होइ छै, जीवन भर याद रहत अहाँके। जे 1000 मैथिल लऽ के एथिन ओ 1 मिनट 30 सेकेंड 10 सेकेंड जय मिथिला कम से कम, लेकिन ओ रामलीला मैदान के मंच पर बसथिन। ई सब हमसब अखन सोचलियै और आगा बहुत किछु सोचऽ के छै। हम एतबे आग्रह करब, एतबे अनुरोध करब कि हम अहाँके शुरू में अपन एक्सपीरियंस शेयर केलहुँ कि हम आइ मीटिंगो लए डरायल छलियै कि 50 गो कहीं नहि आबि जाय, 60 गो नहि कहीं आबि जाय। हम, आदित्य जी, प्रकाश जी, रोशन जी, नीरज, उदय जी खुद कॉलिंग पर लागल छलियै। 4 दिन से 5 दिन से अहाँके रूम में पैक छलियै, रूम से बाहर निकलिए नहि रहल छलियै। एलिया संडे के और संडे से लऽ कऽ मंडे से लऽ कऽ अखन सैटरडे तक हमसब पैक छलहुँ हेँ। खुदे लोग से बात कऽ के लोग हमसब विश्वास नहि छलै हमरो सबके अंदर में छलै कि लोग एतऽ जिला से कहै छलियै। विश्वास हमरो सबके कहाँ के डगै छै, डगमगाइ छै, लेकिन फेर दोबारा जे छै हिम्मत कऽ के उठि खड़ा भऽ जाइ छै। अहूँ सब विश्वास करियौ, हम सब जे छै से मिथिला के लोग छी और अगर अहाँ सब साथ दऽ देलियै, हुंकार भरि देलियै और 8 महीना मेहनत कऽ देलियै तऽ 1 लाख नहि 2 लाख 3 लाख लोग अहाँके रामलीला मैदान आबि सकै छै। तऽ माहौल हमसब जे माहौल बना देबै कि लोग एतै। संगे संगे रामलीला मैदान में एगो घोषणा सेहो करबै हमसब। आदित्य जी के विचार छलैया, आ विचार तऽ बिल्कुल हम अहूँ सब सहमत हेबै कि रामलीला मैदान हम सिर्फ अहाँके आंदोलन करऽ नहि जेबै। रामलीला मैदान में हम सब 1 लाख 2 लाख मैथिल के बीच में ई घोषणा कऽ देबै कि आइ तारीख, ई तारीख सँ जे तारीख हमर सबके फिक्स हेतै, ई तारीख सँ हम सब बिहार के अपन राज्य नहि मानै छी, हम सब शपथ लै छी हम सब नहि मानै छी। हमरा सब मजबूरी जतऽ रहतै ओतऽ बिहार लिखबै, नहि तऽ बिहार के हमसब आइडेंटिटी माननाइ बंद कऽ देबै। हर जगह बिहार के जतऽ लिखल मिथिला क्षेत्र में छै कालिक पोतनाइ शुरू कऽ देबै हमसब। गिरफ्तार करू, चुनाव में हमसब अहाँके देखायब, सबक सिखायब। तऽ हमसब ओहि दिन अहाँके मिथिला के सरकार बना देबै, मिथिला राज्य के घोषणा कऽ देबै। यही लए कऽ देखियौ सुभाष चंद्र बोस सेहो रहथिन जापान में, ओ रहि कऽ तऽ अहाँके घोषणा केलखिन, शेडो गवर्नमेंट बनेलखिन अहाँके। एतबे नहि, जखन बांग्लादेश के आजादी के बात भेलै, अहाँ देखने हेबै बांग्लादेश के जे छै से संस्थापक अहाँके ओ बांग्लादेश बनऽ से पहले मुजीबुर रहमान अहाँके बांग्लादेश बनऽ से पहले प्रधानमंत्री पद के शपथ लऽ लेलखिन और बांग्लादेश के आजाद घोषित कऽ देलखिन। तऽ इहो एक प्रक्रिया होइ छै कि बिहार सरकार और भारत सरकार जहिया बनेतै तहिया हम देखबै, लेकिन हम सब ओहि दिन 1 लाख मैथिल के बीच में घोषणा कऽ देबै कि हम सब अपना आप के अलग मानै छी। बहुत बड़का इम्पैक्ट हेतै एकर, बहुत बड़का इम्पैक्ट हेतै। अगला 1-2 साल के अंदर मिथिला राज्य हमर अहाँके बनि जायत। किया बनत नहि कहब, सब गोटा के मालूमे है। एतबा कहब, ज्यादा नहीं बात, बहुत लोग गोटा बहुत लोग के अपन सलाह सुझाव देबऽ के। हम एतबा कहब कि हम सब हनुमान छी, हम सब हनुमान छी, लेकिन हम सब अपन ताकत बिसरि गेल छी, पूरा के ताकत। तऽ हमरा अहाँके जामवंत के आवश्यकता है। हम सब जामवंत बनि कऽ अहाँके जगाबऽ एलहुँ हेँ कि कि अहाँ सब विश्वास करियौ, हुंकार भरियौ और हम अहाँ मिलकर अगर लगबै तऽ 1 लाख मैथिल के पूछै छै, 1.5 लाख 2 लाख मैथिल के हमसब इकट्ठा कऽ देबै। मिथिला प्राइड से हमसब ई आंदोलन के जोड़ि देबै और निश्चित रूपे रामलीला मैदान एहन ऐतिहासिक आंदोलन हेतै। हमसब पढ़ै छियै आंदोलन के ने तऽ देखै छियै लक्ष्मण झा के नाम अबै छै, हमसब पढ़ै छियै तऽ अबै छै कि जानकी नंदन सिंह के नाम अबै छै, एना एना केलखिन। तऽ हम अहाँके ई गारंटी दै छी कि मिथिला राज्य आंदोलन के जे इतिहास तय हेतै तऽ इतिहास में ई लिखेतै कि 2023 से पहले मिथिला आंदोलन की छलैया और 2023 के बाद की भेलै। ओ रामलीला मैदान से ताकत हमरा अहाँके देत, से ताकत हमरा अहाँके देत कि रामलीला मैदान कार्यक्रम केला के बाद हमर अहाँके जे सामान अइ ने बीजेपी के ओ है आ भैया छै, हमे भैया सब सब गोटा बीजेपी आम आदमी पार्टी से छै, कोनो दिक्कत नहि छै, मैथिल छै। एगो जे बीजेपी के कोनो बढ़िया नेता कॉल कर दे हमर सामान सबके मैथिल नेता के, तो अहाँके 1 करोड़ के होर्डिंग लगा देतै। लेकिन हम अहाँ जे कहै छी मिथिला राज्य लए भैया 1000 दिअ तऽ 5 बेर लेक्चर दै छै। तऽ ई रामलीला मैदान हमरा अहाँके ताकत देतै कि भैया के एक बेर फोन करबै कि भैया होर्डिंग लगा रहल छै तऽ 50 लाख भैया होर्डिंग लगेथिन। ई ताकत हमरा अहाँके आब हम आमंत्रित करब हमरा सभक राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान आदित्य मोहन भैया के। अपने आबियौ। सब गोटा के जय मिथिला। आवाज पंखा तक आबि रहल छै? अनूप भाई जे बाजि दै छथिन ने तकर बाद बाजै के लेल लोकके कनि काल चुप रहऽ पड़ै छै। जे 15 दिन में तैयार केने रहलहुँ कंटेंट एके बेर में बुझल रहै, अगला आदमी चुप सोचे जे की बाजी। मिथिला आंदोलन के सब दिक्कत छै, लेकिन बहुत नीक सब बात कहलथि। रामलीला मैदान एकटा सपना छलैया जे रोशन जी छथि, नीरज भैया छथिन, सुभाष भैया छथिन, अनूप भैया छथिन, जतेक भी पुरना मिथिला मैथिली के आंदोलनी छलैया सबके सपना दूटा सपना रहै छै। एकटा पहिल जे राज मैदान भरब, एकटा रामलीला मैदान। राजलीला राज मैदान के हमसब मिथिला डेवलपमेंट बोर्ड के नाम पर कोशिश केने रही और ओकरा हमरा सबके ओहि प्रकार के एक्सपीरियंस नहीं छलै। 10, 12, 15 हजार के भीड़ जमा केलिए, लेकिन हमसब ओतेक बड़का संख्या नहीं कऽ पेलिए ओकर पॉलिटिकल इम्पैक्ट। लेकिन रामलीला मैदान हमरा सबके आब भीड़ जुटाबै के एक्सपीरियंस सेहो अछि और कोना एहि भीड़ के हमसब पॉलिटिकली इम्पैक्ट के बना सकै छी, आब हमसब ओहो पर काज कऽ रहल छी। हमसब पिछला 5 साल में जहिया काज करै छलियै तऽ सब दिन कहै छै एमएसयू एकटा गैर राजनीतिक संगठन छै, बिल्कुल गैर राजनीतिक संगठन छै एमएसयू। एमएसयू में रहैत केओ भी आदमी चुनाव नहीं लड़ सकै। लेकिन एकटा बात आब सच्चाई भऽ गेल छै, एमएसयू राजनीतिक दखल जरूर देतै। राजनीतिक दखल मतलब ई कि एतऽ जतेक भी लोग छथि एहिमे बहुत सारा आदमी एमएसयू के सदस्यता नहि लेने छथि, सीधा फोने पर कनेक्टेड हेता, हुनका सबके मैसेज गेल हेतनि हमरा सबके तरफ या फोन गेल हेतनि। लेकिन एकटा आइडियोलॉजी एकटा बनि गेल छै जे मिथिला के विकास कोना होय, सबके रूप में जे भी कंटेंट छै मिथिला राज्य के ऊपर में, अहाँ कतौ ककरो से पूछि लियौ, सब कहत 112 साल से हमरा संगे अन्याय भऽ रहल अछि, हमसब बिहार के नहि मानै छी, हमसब मिथिला के मानै छी। ई पूरा एकटा आइडियोलॉजिकल सिमेट्री पूरा मिथिला में युवा वर्ग में खासकर भऽ चुकल छै। आब एमएसयू जे छै एकटा एहन फोरम बनाबऽ जा रहल छै जाहिमे हमसब बहुत सारा एहन लोक छथि जे पॉलिटिकल लोक छथि, अलग अलग पार्टी में छथि, लेकिन ओ मिथिला राज्य अभियान के सपोर्ट करऽ चाहै छथिन। मानि लिअ केओ आदमी बीजेपी में छथि, केओ आम आदमी पार्टी छथि, केओ कांग्रेस में छथि, लेकिन मिथिला राज्य के नाम पर ओ सब एक छथि, तऽ हम सब हुनका सबके बाँहि पसारि के स्वागत करी, हुनका सबके अपना संगे आनी, ताकि किएक तऽ एकटा संस्था, एकटा संगठन, एकटा पार्टी कखनो कोनो काज मिथिला राज्य एहन काज नहि कऽ सकैए। तऽ हमरा सबके सबके स्वागत करैके लेल एकटा मीटिंग ई भेलैए, ताहिमे हमसब ओहो निर्णय लेबै। रामलीला मैदान जेना कहलथि 1 लाख सिर्फ एकटा संख्या छै, हमसब एकरा आगाँ सेहो बढ़ा सकै छियै। एकटा बात लेकिन तय छै जे ओहि दिन जे भी तारीख कहतै, सितम्बर में या अक्टूबर में, सितम्बरे में मैक्सिमम चांस छै जे डेट हेतै हमसब घोषित कऽ देबै। लेकिन एकटा बात जरूर छै, ओहि दिन 1 लाख आदमी हाथ उठा कऽ शपथ लेथिन आइसँ हम बिहार नामक आइडेंटिटी के नहि स्वीकारै छी, आइसँ हम मिथिला के बिहारसँ एकटा अलग प्रदेश मानै छी, एकटा अलग राज्य मानै छी, और एकर पॉलिटिकल सिग्निफिकेंस बहुत बड़का हेतै, जेकि सब बात कहबे करै। आब हम चाहब जतेक भी गार्जियन सब आयल छथि हुनका सबसँ सेहो राय मशविरा लेल जाय, हुनका सबके कहल जाय, मौका देल जाय, अपन विचार देल जाय। तऽ आब हम कोशिश करब जे एक बेर रोशन जी अबैत आ जल्दीसँ एहि मीटिंगके जैसे हम समय पाइए देलियै जे ई बात छै, आगाँ पुनः एकरा लऽ जेबाक छै, ताहि पर रोशन जी आबथि। जय मिथिला सब गोटे के आवाज तऽ अबिते है और ठीके कहलथि आदित्य जी जे अनूप जी जखन बाजि दै छथिन तऽ ओहिके बाद बाजैके कोनो मौका मिलबे नहि करै छै। तऽ दू गो तीन गो चीज कहब हम जे सब आदमीके सोचऽ पड़त। एक्चुअली होइ छै कि नहि, किछु अपना सबके पासमे एहन टूल हुअके चाही जे पूरा मिथिलामे जतेक क्षेत्र छै ओहि क्षेत्रके हमसब जोड़ि सकी। ठीक छै, विकासक लेल हमसब बहुत आगाँ बढ़ल, लेकिन वास्तवमे विकासके कोनो पैमाना होइते नहि छै। आब ओकर हम नॉर्मल सा एग्जाम्पल बताबै छी। अमेरिका अपना सबके हिसाबसँ बहुत विकसित छै, लेकिन अखनो ओ विकास कऽ रहल छै। एहिके मतलब विकासके कोनो पैमाना नहि छै। दिल्ली अपना सबके हिसाबसँ बहुत विकसित छै, लेकिन अखनो ओ विकास कऽ रहल छै। यानी विकासक वास्तवमे कोनो पैमाना नहि छै। विकासके अहाँ कतहु जाकऽ रोकि नहि सकै छी कि एतऽ विकास खतम भऽ गेल। ठीक छै, तऽ अहाँके पासमे कोन एहन सेंटिमेंट अइ जाहि सेंटिमेंटसँ अहाँ पूरा मिथिलाके जोड़ि सकी। अहाँ पूर्वी चंपारण से लऽ कऽ कटिहार तक के मैथिल के जोड़ि सकी, अहाँ बेगूसराय से लऽ कऽ समस्तीपुर के मैथिल के जोड़ि सकी, मधुबनी के मैथिल के जोड़ि सकी। तऽ ई एकटा बड़का सेंटिमेंट के बात छै। आ जखन अहाँ एहि सेंटिमेंट पर बात करबै, हमसब बहुत यात्रा केलहुँ, हर जिला में गेलहुँ, बहुत गाँव में घुमलहुँ, तऽ ओतऽ एकटा बात सबसँ बड़का आबै छै कि मिथिला राज्य के बारे में अगर अहाँ बात करियौ, ई आइ के बात हम नहि करै छी, 2012 2011 में जहन हमसब यात्रा करै छलहुँ ओहि समय में अगर मिथिला राज्य के बारे में बात करी तो सब आदमी इकट्ठा हो जेता, हाँ हाँ मिथिला राज्य बनऽ के चाही, मिथिला राज्य बनऽ के चाही। तऽ एहिमे तऽ कोनो भी व्यक्ति के कोनो कंफ्यूजन नहीं हुअ के चाही कि हम सब राज्य के लेल किया आगाँ बढ़ि रहल छी। चूँकि हमर इतिहास रहल है, हमर भौगोलिक क्षेत्र रहल है मिथिला राज्य के लेल, तऽ हम एहिके लेल आगाँ बढ़ि रहल छी। आब बात अबै छै कि हमर क्षेत्र एतेक ज्यादा अविकसित किया रहल। अविकसित रहल के मेन कारण सब आदमी के पता है, सरकारक सोच। अगर गवर्नमेंट के सोच नहीं बढ़िया रहलै तऽ अहाँके कोनो भी क्षेत्र के ओ आगाँ नहीं लऽ जायत, और गवर्नमेंट के सोच अगर बढ़िया भऽ गेलै तऽ ओ अहाँके क्षेत्र के आगाँ बढ़ा देत। तऽ हम सब पिछड़ा छी तऽ हमरा सबके राज्य चाही। तऽ सबसँ बड़का बात छै एतऽ जे अखन तक जे अतीत के आंदोलन के जे सिस्टम बनलै है, ओहि अतीत के आंदोलन के सिस्टम से की बुझै छै ने कि दू ई सब तऽ चूड़ा दही खाय वाला छै, ई सब की करतै, बैस कऽ एतऽ कनि हो हल्ला करतै, कनि बजतै, कनि लाठी के मारि देखेबै, भागि जेतै, इएह होइत एलैए। लेकिन मिथिला स्टूडेंट यूनियन एहि मिथ्य के तोड़ि देलकै। पिछला किछु दिन में अहाँ सब देखने हेबै कि मिथिला स्टूडेंट यूनियन एहि मिथ्य के तोड़ि देलकै। नहि हमरा सबके जेल जाय से डर होइए, नहि हमरा सबके लाठी खाय से डर होइए, आ नहि हमरा सबके कोनो नेता के आगा पीछा करऽ के कोनो सोच है कि कोनो नेता के आगा पीछा जाकऽ फोटो घिचा ली, कोनो नेता के जाकऽ आगा पीछा कऽ कऽ कोनो पद लऽ ली। तऽ एहन सोच मिथिला स्टूडेंट यूनियन के दिमाग में नहि छै। आइ देखने हेबै अहाँ मिथिला स्टूडेंट यूनियन के जते कार्यक्रम होइ छै ओहिमे बैनर लागल रहै छै, लेकिन आइ कोनो बैनर नहि छै। ओहिके पीछा एकेटा रीजन छै कि ई आंदोलन कोनो एकटा संस्था नहि कऽ सकैए। ई चीज दिमाग में राखि लियौ, ई आंदोलन कनिकटा के आंदोलन नहि छै। 1 लाख मैथिल इकट्ठा केनाइ मजाक बात नहि होइ छै। ताहि दुआरे एहिमे हमरा सब आदमी के जुटि कऽ, हमरा सब आदमी के फील करऽ पड़तै कि हम सब एकटा संस्था छियै। जेना अनूप जी कहलथि कि एक मैथिल 100 मैथिल। अगर ई हम सब देखियौ, हमरा सबके पास समय बहुत छै, हम सब कोनो ई नहि केलियै कि ठीक 2 महीना बाद कार्यक्रम कऽ देलियै, 1 महीना बाद कार्यक्रम कऽ देलियै। कार्यक्रम के हम सब एकटा लंबा पीरियड लेलियै, 6 महीना 7 महीना। अगर 30 से मल्टीप्लाई करै छै लगभग 200-250 दिन हमरा सबके पास में अखन है कार्यक्रम करऽ के। तऽ अखन जतेक आदमी एतऽ 100-150 आदमी कम से कम बैसल छै। अगर हम सब चाहिए एक मैथिल 100 मैथिल तऽ आराम से 10-15 हजार के भीड़ से सिर्फ एतऽ से अगर हम सब संकल्पित भऽ जाइए तऽ 15-20 हजार भीड़ तऽ एतऽ से इकट्ठा भऽ जाए। और बहुत आसान छै, कोनो दिक्कते नहीं छै। अहाँ सिर्फ दिमाग में एकटा चीज रखबै कि आइ हमरा मिथिला के लेल मात्र 5 मिनट लगबऽ के और 5 मिनट के लेल एकटा कॉल करब। और बताबै छी, कॉल जरूरी नहीं कि अहाँ दिल्ली के लोग के करियौ, कॉल अहाँ गाँव के लोग के करियौ। अहाँ के गाँव में 50टा 100टा मैथिल दिल्ली रहैत हेता, अहाँ गाँव में किनको फोन करबै, कहबै यौ चचा अहाँ के लड़का तऽ दिल्ली रहै छै, कनि नंबर दिअ ना। अहाँ के केओ रिलेटिव दिल्ली रहै छै तऽ अहाँ कनि नंबर दिअ ना हमरा, बस कोई नंबर पर मात्र 5 मिनट, हम कहै छी ओहिसँ ज्यादा नहि देबऽ के छै। अगर अखन सँ हमसब 200 दिन अगर 5 से 10 मिनट दऽ देलियै मिथिला के लेल डेली, रेगुलर बेसिस पर में तऽ 1 लाख के भीड़ इकट्ठा केनाइ हमरा लेल कोनो बड़का बात नहि छै। और जाहि दिन 1 लाख के भीड़ इकट्ठा भऽ गेल, गारंटी हम कहै छी, ओहि दिन अहाँके मिथिला राज्य के छाप सरकारक सीना पर में पड़ि जेतै और सरकार अहाँके स्वीकार करत। हम ओहि दिन जेना अनुमति कहलै कि हम सब आदमी डिसाइड केलहुँ हेँ, कोनो भी राज्य कोनो भी देश के गठन भेलैया ओहिसँ पहिले ओतऽ शैडो गवर्नमेंट के गठन होइ छै, ओहिसँ पहिले अहाँके मानऽ पड़त। आ हमरा हम अगर अहाँ जे नहि मनबै कि हमर राज्य छै, अहाँके दिलमे विश्वास जगाबऽ। विवेकानंद जी की कहै छलखिन कि कोनो भी चीज करऽ से पहिले विश्वास जमाबू कि हाँ ये चीज होगा। अगर ओ चीज सोच लेबै अहाँ कि ई चीज हेतै तऽ 100% ओ चीज हेतै। तऽ ताहि दुआरे हमसब ओहि दिना विश्वास दिलेबै कि अहाँ विश्वास करियौ कि आइ मिथिला राज्य बनि गेलै, और गारंटी कहै छी ओहिसँ 3 से 4 साल के अंदर में अहाँके मिथिला राज्य मेन ई मुद्दा छै, अपना अंदर विश्वास। दुनिया में लोग चांद पहुंच गए, पता नहीं कहाँ कहाँ पहुंच गए, केना पहुंच गए से पहले कहू। आइ इलान मस्क के एते बड़का नाम भऽ गेलै, ओ तऽ हम केना जन्म लेने रहतै, केना सोचि लेलकै कि हम चांद पर चलि जेबै, केना सोचि लेलकै हम मार्स पर चलि जेबै, मंगल पर चलि जेबै। चूंकि ओ विश्वास केलकै कि हम जा सकै छियै, और जे आदमी विश्वास कऽ लै छै कि हम कऽ सकै छियै, ओ पक्का हासिल कऽ लै छै। ओ पक्का। महावीर जे छथिन हुनकर सबसे बड़का फिलोसफी इएह छै कि अगर कुछ करने पहले विश्वास कर लो ना तू, अगर विश्वास कर लोगे तो 100% आप अचीव कर। तो हमरा विश्वास करऽ के और ओ जे डेट तय हेतै, ओ डेट सिर्फ विश्वास दे के जरूर छै, नियम से मनायल जेतै, विश्वास दे के नीक से जानल जेतै कि आइ हम विश्वास कऽ रहल छी, हम सब मैथिल विश्वास कऽ रहल छी, सब मैथिल शपथ लऽ रहल छी कि हम मिथिला राज्य, हमर जे राज्य है वो मिथिला राज्य है, और आइ से हम विश्वास कऽ रहल छी कि हम मिथिला राज्य में जी रहल छी, ना कि एगो फॉल्स एगो फेक आइडेंटिटी के 1912 के बाद हमरा सबके थोपि देल गेल बिहार के नाम पर में, जब तक ग्रोथ मात्र 0.36% छै ओतऽ हम नहि छी, से विश्वास करऽ पड़त। ठीक छै, आब आगाँ बच्चा करता, हमर इएह सोच है, सब आदमी के मेहनत करऽ के छै। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अब हम आमंत्रित कर रहे हैं नीरज पाठक भैया का। मिथिला मैथिली के लिए सदखन ठाढ़ रहे छथि और पूर्व में मैथिली भोजपुरी अकादमी के जैसे सो रहल छथि। सबसे पहले भैया के एहि दुआरे आमंत्रित करबै जे भैया सब सदिखन हमरा सब जहिया से हमसब संगठन के लेल काज कऽ रहल छी तहिया से भैया जे छै हमरा सब संगे एकदम कहै छै रीढ़ जकाँ पीछा में बैकबोन जे कहै छै एकटा, ओहि रूपसँ मैथिल के लेल सेहो ठाढ़ रहै छथि। ई नहि कहब हम संगठने टा के लेल, मैथिल के लेल ठाढ़ रहै छथि। बाकी सब अनूप जी, आदित्य जी और रोशन जी कही गलत है कि रामलीला मैदान केना भरते मिथिला राज्य कैला चाही। एहिमे 2-3 गो बात हम ऐड करब चाहब। पहिल बात जे अनूप जी और रोशन जी कहलक है, मैथिल सबसँ रामलीला मैदान ऑलरेडी बहुत बेर भरने छै, लेकिन केना भरने छै, कहियो बीजेपी के साथ, कहियो आम आदमी पार्टी के साथ। आइ तक जते बेर रैली भेलैया बीजेपी के या आम आदमी के या कोनो पार्टी के, अगर अहाँ जाके काउंट करबै ओहिमे 60 से 70% मैथिले सब रहै छै। ओ तऽ ऑलरेडी भऽ चुकल छै, लेकिन आब बारी एलैया केना मिथिला मैथिली के अथी बैनर देलै, मिथिला राज्य के बैनर। दोसर चीज एक दूगो पॉइंट हम ऐड करऽ चाहब। बहुत आदमी के अखन की छै कि मिथिला राज्य बनतै तऽ किया बनतै, जे ऑलरेडी आदमी दिल्ली, मुंबई, कलकत्ता, बेंगलोर, हैदराबाद में सेटल भऽ चुकल छथि बिजनेस में, जॉब में, हुनका सबके छै दिमाग में।